गोर लागै छी मिथिलावासी। आओर अखन हम जितिया सम्बन्धित एकटा बहुत आदमीके कमेन्ट छै जिनकर जवाब देबऽके लेल हम आयल छी जे एहिबेर हम जितिया उठाउ कि नहि उठाउ। तऽ हुनका लेल सबसँ पहिले कहब, एहिबेर खरजितिया लागै छै, रविके व्रत अछि, शनिके नहा खायब, तऽ एहिबेर जरूर करू। जँ करऽके इच्छुक छी तऽ जितिया जरूर करू। दोसर सवाल, अहाँ सबके सवालके जवाब एहि वीडियोके माध्यमसँ दऽ रहल छी। दोसर सवाल जे एहिबेर जे हम पहिल बेर जितिया करबै तऽ हम असगरे छियै घरमे, तऽ हम खाना बना सकै छी कि नहि, घर दुआरि बहारि सकै छी कि नहि, बर्तन भाड़ा माजि सकै छी कि नहि, केश माथ कऽ सकै छी कि नहि, से सब पुछलखिन। तऽ आब हम अहाँ सबके कहऽ चाहै छी जे आइसँ बहुत पहिले कि बच्चा हमसब रहियै तहिया सुनियै हकीकतमे जे नहि खाना बना सकै छी अहाँ सब, नहि केश माथ करब, केश करब बान्हब झाड़ब तऽ कहीं केश टूटि जायत तऽ जितिया व्रत टूटि जायत, घर बाहरब तऽ एकोटा झाड़ूके किनका टूटि गेल, बाढ़निके किनका, तऽ ओहिसँ जितिया व्रत टूटि जायत, खाना बनायब तरकारी तीमन काटब किछु टूटि गेलै तऽ जितिया व्रत टूटि जायत। एहि तरहे बहुत तरहक बात हकीकतमे सबके मुँहे हम सुनने छी। तऽ हम ओहिके मादसँ चलू तऽ किछु नहि कऽ सकै छी, सीधे सुति उठि कऽ बैसल रहू व्रत करऽ लेल, केशो माथ नहि। लेकिन हम जाहि जगहमे एखन रहि रहल छी, हम वीरगंजमे रहै छी, तऽ कैस्टोलीमे छी, कैस्टके मोहल्ला अछि हमर सबके। लेकिन कैस्टे मोहल्लाके नहि, हम पहिले दोसरो मतलब दोसरो जगह रहल छी, पहाड़ियो इलाकामे रहल छी आ कैस्तोके मोहल्लामे। तऽ हम सबके की देखै छियै जे खानो पीना बनबै छथिन, घरो दुआरि बाहरै छथिन, पोछो लगबै छथिन, पूजा के बर्तन भाड़ा सेहो माजै छथिन, पूजा पाठ सेहो करै छथिन, केश माथ टिकली सिन्दूर खूब सुन्दरसँ करै छथिन। आब ओ खुद करै छथिन या कोइ कऽ दै छनि हम से नहि, लेकिन हुनका सबके हम केने देखै छियनि। सब चीज सोलहो श्रृंगार करै छथिन आ जितिया दिन अनिवार्य छै सोलहो श्रृंगार करनाइ, जेकर कथाके माध्यमसँ हम अहाँ सबके सुनायब, अहाँ सब जरूर सुनब। तऽ हम आब हुनका सबके लेल कहऽ चाहै छियनि जे खाना जिनका बनबै छथिन हम देखै छी तिनकर से देखला कहि रहल छी, खुद तऽ नहि करै छी लेकिन देखले आदमीके बात कहि रहल छी जे खाना जे जेना ओ बनबै छथिन तऽ ओ की देखै करै छथिन, तरकारी तीमन कोइ काटि कऽ दऽ दै छै तऽ लारि चारि कऽ उतारि दै छथिन, पूजाके बर्तन ओ खुदे मजै छथिन, घर दुआरि बाहरऽवला कोइ छनि ओहि दिन बाल बच्चा लगमे छनि तऽ जरूर बहारि दै छथिन, नहि छथिन तऽ आदमी बहारबो करै छै, पोछो लगबै छै, केशो माथ करै छै। तऽ यथाशक्ति तथा भक्ति। तैयो हम अहाँके ई कहब जे अहाँ अपन घरके बुजुर्ग सास माँ दियादिनी सासू माँ काकी कतेक रहै छथिन ने, हुनका सबसँ जरूर अहाँ सब जानकारी लऽ लेब जे हमसब किछो नहि करी आ कि मिला जुला कऽ करी। आब दोसर बात हम कहऽ चाहब, हम जतऽ रहि रहल छी तऽ ओहि जगहपर हुनका सबके हम की देखै छियनि, साँझके कथा कहै छथिन। ओना बहुत बेर हमहूँ जाइ छी तऽ कहियो काल हमहूँ कथा हुनका सबके कहि दै छियै आ कहियो काल हुनके सबके मुँहसँ हम कथा सुनै छी। ओहि कथामे ओसब की कहै छथि करैत देखै छियनि जे कथाके जे नियम निष्ठा छै से सब चीज अपन धऽ तऽ कऽ कथा कहै छथिन, हाथमे लेकिन डराडोरि लेने रहै छथिन। आओर जब कथा खतम भऽ जाइ छै तऽ बाढ़निके खढ़ नहि होइए से खड़ी धेने रहै छथिन ओसब, आ तखन कथा खतम भेलाके बाद ओ खड़ीके तोड़ि कऽ 3 बेर आगाँ पाछाँ फेकै छथिन। जे शिला कहै छथिन जे शिलावतीके पहिले भेल, मतलब जे शिलावतीके भेल से सबके हुए आ जे कर्पूरावतीके भेल से केकरो नहि हुए, से कहि कऽ खोँटैत देखै छी। जब साँझमे खोँटि लै छथिन तकरा बादसँ ओसब तरकारियो तीमन काटै छथिन। लेकिन कहै छथिन कथा सुनलाके बाद हमसब खोँटै छी, हम खोँटैत देखै छी। अहाँ सब गोटा कमेन्टमे कहब जे हम जे ई कहलहुँ हँ खोँटैत हमरा अगल बगलके लोकसब जे कथा कहै छथिन हुनका सबके हम देखै छियै। अहाँ सब केना करै छी अहाँ अपन जानकारी जरूर कमेंटोके द्वारा हमरा कहब तऽ हम ओकर आगाँके वीडियोमे हम अहाँ सबके बतायब। लेकिन खर खोँटऽके मतलब हुनका सबके मुँहसँ इएह सुनै छियै जे आब कथा सुनि लेलियै आ खर खोँटि देलियै, कहलियै शिलावतीके भेल से सबके हुए आ कर्पूरावतीके भेल से किनको नहि हुए कहि कऽ 3 बेर, आ तकरा बादसँ ओसब पूजाके कथा सुनि कऽ उठै छथिन। तऽ हम हुनका सबके एहि रूपमे देखै छियनि। लेकिन हम अहाँ सबके कहऽ चाहब जे अहाँ सब केना करै छियै, हमरा तऽ नहि जानकारी अछि। हमरा जे जानकारी छलए जे सब चीज करैत देखै छियनि, तरकारी नहि काटै छथिन अपना हाथसँ, तरकारी तीमन या किछो जाहिसँ कि टूटऽवला चीज होइ ओ चीज नहि करै छथिन, ओसब नहि करै छथिन। लेकिन व्रत करै छथिन तऽ एहनो नहि छै जे घरके के कऽ देतै। जे असगरुआ आदमी छथिन, कनि देर लए सोचि कऽ देखियौ जे असगरुआ छथिन तऽ हुनका के कऽ देतै, ओ तऽ अपने करथिन। तऽ एतेक डरायब तखन तऽ व्रत नहि हैत हमरा जेना लागैए। लेकिन तैयो अहाँ सभ गोटाके कहब, अहाँ सभके जे कमेंट छलए से हम बतेलहुँ हँ जे अहाँ सभ कोनो बुजुर्ग अहाँ सभके अगल बगलमे हेथिन, हुनकासँ पुछबै। ओसभ तऽ बहुत बुजुर्ग हेथिन ने, तऽ हुनका सभके आर हकीकत मालूम हेतै, ओसभ केना केने छथिन, ओहि हिसाबसँ अहाँ सभ व्रत करब। आओर हमरा वीडियो सुनलाके बाद अहाँ सभ कमेंट जरूर करब जे हमसभ एहि तरहे करै छी, किएक तऽ हमर अगल बगलके लोक करै छथिन तऽ हुनका देखै छियनि कि कथाके बाद खर खोटै छथिन। अहाँ सब की देखने छी से जरूर कहब। आओर कोनो किछु आओर पूछऽके जिज्ञासा हैत, कमेंट करब, ओहिके माध्यमसँ हम अहाँ सबके जरूर एहि वीडियोके जवाब देब। आ ई वीडियो केहन लागल से जरूर कहब। गोर लागै छी सब गोटाके। जितिया व्रत जरूर सर करू जे करऽके इच्छुक छी। एहिबेर खरजितिया लागल अछि तऽ अहाँ सब गोटाके कहब जितिया व्रत करू। आ जितवाहन भगवान अहाँके जे व्रत जरूर पूरा करतै, सभक बाल बच्चाके रक्षा करैत संग हमरो बाल बच्चाके रक्षा करैत, हमरो सोहाग भागके रक्षा करैत, से कहैत जय जितवाहन भगवान की जय।